ई छौड़ा दिमाग खराब केने यऽ आओर के अहाँके भाय सब किछु तऽ लड़बे केलकै बाँटि अथी कऽ कऽ घर लेलकै बर्तन लेलकै बासन लेलकै चूल्हा अलग केलकै जे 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 बहु कहलकै से से केलकै। हँ, आब हमरा कहैया जे हमरा जमीन जे यऽ खेत से बाँटि दिअ, हम अपन हिस्सा बेचब। हमरा की जान गेलियै कथी लेल बेचत से, सएह ने। हँ, आइ ओ खेतो बँटतै, अथियो बँटतै। कहू, एतेक जल्दी ककरो घरमे बँटाइ छै? हँ, बहु एलै ने, 6 महीना रहलै ने, आब बाँट बँटवारा शुरू कऽ देलकै, चूल्हा अलग करा देलकै। हँ तऽ ठीक छै, आबै छी तऽ हम कहि देबै। ठीक छै। कहलियै भैया के? हँ? कहलियै भैया। कथी कहलक? भैया कहलक, बुझलहुँ ने, जे बहुके सिखेला पर मे तऽ चूल्हो अलग कऽ लेलियै, घरो अलग कऽ लेलियै, बर्तन बासन सब चीज बाँटि कऽ लऽ लेलियै। हँ, आइ अहाँके बहु जे आयल हँ से 2 साल नहि अयला भेल तऽ अहाँके बहु एतेक दाहोरन, एतेक पद्मिनी। कथी हम बहु के बात मानै छी? नहि नहि, तऽ एतेक नहि उड़ू बहु के लऽ कऽ, हे एक दिन ठोकर खायब। हाँ, हम कुछो नहि सुनो, हमरा बंटवारा कऽ दिअ, हमरा जरूरी काम है। जरूरी? हाँ, हम कहलियै जे खेत बेचब तऽ कहलक नहि बेचै। हम अपन हिस्सा नहि बेचबै। ककरो हिस्सा नहि बेचैके छै, ककरो हिस्सा। हाँ, तऽ अपन हिस्सा हम बंटवारा कऽ दिअ, कऽ दिअ। कथी लेल बेचबै यौ? कथी लेल अहाँके खर्चा भेल? हाँ, अहाँ बेटीके बियाह केलियै हँ कि बेटाके उपनयन केलियै हँ कि मायके श्राद्ध? हाँ, तऽ हमरा कर्जा भऽ गेल, हम सधे माय बापके श्राद्ध भेल तैयो हम देलियै रुपैआ से सब दियौ ने फंड। हाँ, अहाँके बेचै लए एतेक मोन भेल यऽ आ फंड जे लगलै से दियौ ने। तऽ कथी कहै छी कि मानि अहाँ नहि बंटवारा करबै? नहि, नहि करब बंटवारा। करे पड़त अहाँके। छियै 60 60 के राजि के दै छियै सास ससुरके। हँ, तऽ कर्जा हो गेल तऽ कहियो सास ससुरके सधा देत। नहि, कर्जा भेलै हमरा सास ससुर से। हँ, तऽ कर्जा कथीमे भेल? हँ, आइ साइरके बियाह भेल ताहिमे देलियै बाइक लऽ कऽ। हँ, अपना कहबै का सुनेलियै जे हम एतेक मानै छियै सासुरके लोकके आ हम एतेक झाड़े झा छी, तऽ दियौ ने। आब की भेल? हँ। हँ तऽ, हँ तऽ अपन सधाबै छी। अपन सधाबै छी। हिस्सा बेचब, अहाँके नहि बेचै छी। नहि बेचऽ देब, नहि बेचऽ देब। एतऽ बड़की हम छियै, बुझलहुँ ने? कोनो अहाँके विपैत होइत आ ताहिमे बेचतियै तऽ एगो बात छै, लेकिन अहाँ सास ससुरके आराम के लेल बेचबै से नहि बेचबै। नहि तऽ सुखी भेल। नहि, कथी लेल देलियै? हमही कहने रहौं जे दियौ साइरके गाड़ी। हँ, बुलेट देबै, बुलेट। नहि तऽ नहि दियै, नहि दियै। हँ, तऽ दियौ ने, सब चीज दऽ दियौ उठा कऽ। घरारियो लिख दियौ। नहि छलै पैसा। घरारियो लिख दियौ। पैसा नहि छलै तऽ अहीं जमा खर्च लेने रहियै। हँ, तऽ दियौ ने, माय बापके श्राद्ध वला किया नहि बाँटै छी? बाँटि कऽ दियौ। हँ, तऽ ओहि टाइममे छलै ने, तऽ ओहि टाइममे हम किया देब? ओ मतलब ओहि टाइममे किया देब आ सास ससुरके दै लेल भऽ गेल अहाँके? नीक नहि हैत अहाँके। देखो, हम कुछो नहि जानै छी, हमरा बंटवारा कऽ दियौ, भैया के कहियौ। किछोके बंटवारा नहि हैत आ सब कर्जा वाला हमरा तंग केने, कर्जा वाला तंग केने। हम की करू? कर्जा वाला तंग केने यऽ तऽ हँ, हम की करू? हाँ, तऽ एहि लेल हम कहै छी कि अपन हिस्सा हम बेचै छी। हम अपनो हिस्सा। हाँ, तऽ नहि नहि, भैया कहत जाइ छु ग्राहक लाबे, बहुत हो गेल। ओहि ग्राहक के टांग तोड़ि देबै। देखियौ कथी करै छै। कोन ग्राहक के बाप में दम देखियौ, ग्राहक अहाँ के बाप बेच में लेबै, दम? बहुत हो गेल। हां, बेच के देखाबू, बेच के देखाबू, बजा दियौ।